एते भारी दोकान लगेने छियै तरकारीके सब्जीके, से एकोटा ग्राहक नहि आबै। आन दिन तऽ बाप रे बाप, जनवरी दिन तऽ टमाटर लै लए भी नहि आबै, गुलभंटा लै लए भी नहि आबै। आदीके ढेरी लगल छै। सीम करीब कते हेतै? 10-12 किलो सीमो हेतै। बैगनेके 3-4 दिन भए गेल। बाद में बाजि के कही ना, सब ओका बोका के हमरे दोकान देखल लै छ। ए की हमरे नहि छै? ई ई हमरे नहि छै? हे तेरी के, नहि तन कोन अखनारि बखनारि सब हमरे दोकान पर चलि आबै, दोसर ठिना नहि जो जाल। ई हमरे नहि? हे तेरी के, की लेबी? ई लेबी? ई ई 30 टका पौआ। ए तेरी के, की बजै छै नहि बजै, हमरो समझ से बाहर छै। बुझा पर जे हमरो बोका बोकी स्कूल में पढ़ाबऽ पड़तै। ई लेबी? अरे तोरी, ई लेबी? की कहै छै नहि कहै छै। तरजू लेबी? तरजू ई ला दे, ओते महग के सामान खाइ छी। ओ जरी जात रहै छै दोकान पर, कतऽ चलि गेल छै नहि गेल छै, थाह नहि भेटै। गुलभंटा 40 टका पौआ। ता एते भारी दोकान लगेने छै कोनो कथी भेल या? कथी नहि, बन्द नहि, करै ओते छियै? जरूर। हे, कथी कोन भेल? यौ कब बोका कहलू दोकान बाहर जाओ तऽ हमरा कहै छै अहाँ जाओ, दिमाग खराब कए दैत तऽ रहै। दोकान पर सब दिन आमी रहब आ नहि रहबै दोकान पर? दोकान लोग पर नहि अबै जे छै। दिन हम रहै ते दिन ई औका बोका उ हमरे लोग खातिर नहि राखल छै। छै। उ कोनो पैसा नहि दैया, मंगनी मे लैया से ओना आइया अहाँके। पैसा दै छै अभी। दैया की तऽ बजै छै नहि बजै, हम बुझिए तऽ हमरा कहै छै तोहर दिमाग खराब छौ। दिमाग खराब ये कहियो तऽ नीक से बुझियो ने, नीक से बुझबै तब ने कहत। बहुरिया बहुरिया, हाँ बहुरिया नहि चलै छै आइ काल्हि। तोरा नहि चिन्है छौ। कते बुझै छै गौ बाप। तोरा नहि चिन्है छौ। हक, ओहि गाम और के बात छोड़ ना, हमरा गाम में नहि छौ उ बात, नहि छौ उ बात, नहि। आइ काल्हि जमाना कतऽ से कतऽ गेलै। बुढ़बा तऽ कहै छै घोघ नहि काढ़ै छै या चूड़ी नहि पिन्है हँ छौ। सएह कहै छै। सएह कहै छै। बुझै छियै पहिने से की कहैया? ए, से बात कहै छै ई। भक। नहि बुझै छै से सब बात हम। ए, की बात छै ई? की बात हमरो छै? मेमोरी बुझियौ हैंग ने। करतौ ई। वएह कहैया जे आइ काल्हि जमाना मे कथी कथी करै छै। ए ए, वएह लाठी लए कऽ मुँहे मे उड़ारि देबौ। बजै लए किया बजै छी? की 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 ई? ए, दियौ ने नापि हमर कऽ। माथा गरम भए जेतौ। ओकरा संगे तू ही गप कर, लेकिन हिसाब से गप कर। रे बोरे एको दा जे कथी लेबै? कते? उ 40 टका पौआ। ए, नहि दूटा छै, मरचाइ 60 टका काफी। कनिये छै। मरचाइ मांगे छै ई। एकर 20 टका, एकर 20 टका। सब औका बौका ई। फर में भिड़ जा। धीरे धीरे, दिमाग खराब नहीं कर हमर। ए ए करैत रहै छै। ए जन जाय देख के लिए तू। ए तोरी गे, कोन मेमोरी लगल छै एकरा? स्क्रैच लगे छै, कैसेट साफ कथी कर लेबै के कहू नहीं ने से दै छी। आबऽ लिअ, लिअ, दै छी नाप कऽ, लिअ लिअ, हैया लिअ। ई लेबै? ई ई लिअ। कते लेबै कते? एकर 200 टका लगत। बुझै छै कते की लगतै कहै छौ? तते। किलो कहाँ छै? आधा किलो छै, नहि देखै छौ? ई लेतै? हैया लिअ, दै छी नाप कऽ। कते लेबै? ए ए ए, हैया कथी ले देखै खिसिया भगवान छौ? उराठिए देबो। उराठिए नहि देलियै तऽ फेर कथी लए? कथी ले खिसिया छौ? ए। बाप, उ कहै छै बना कभी लेबै, कथी कहै ओकर छै? गप बुझै छै? की कहै छै उ? उ कहै छै बना कभी लेबै, कथी बन्हा कहै छै? कोबी कहै छै। की कहै छै सुनै छियै? कहै छै ई ई ई ई। उ कथी छियै? ए ए कथी दे कहै छी तू? ए कथी दे? हट, मारबे करबो हम। कथी दे कहै छी? कथी दे? बन्हा कोबी ए तना कही न, इशारा दे के देखबै जे मारबो ढोकन कपारे में। ई वही खातिर राखने रहै छी। हाँ बुझाय ना सुझाय छै आ भला ओ के अथी करै छै लोग जो कहै की एते हमे से चलि जेतै। हम ही निकल, हमरे के जे निकल ई। ए जा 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 आ। 8-10 टा तऽ बाजितपुर में रहबे करे, एकटा तोहूँ छी ओहिमे सँ। ए तोरी के नहि तन बुझा पड़ छै, सब ओहिने छै एक लेखा। ए बेसी तिगड़मबाजी करत, हम कने सिगरेट पिए छी। लेबी तऽ ले, पैसा निकाल, पैसा निकाल, पैसा निकाल, पैसा। हाँ, 80 टका किलो। पैसा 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 पैसा। कते लेबै? भए गेल। भौजी। बाप रे। भौजी ये। कथी? भैया पूरा डील डाल में रह सर्विस सर्विस करैया। सर्विस नहीं करे से नहीं बुझना चाहते। सर्विस जब से आटा डील डाल में रहे। पूरा तैयारी में देखलू। ए ई बाप तक की बाप। हाय तेरी, एकरा हटा दियो जल्दी दे। भाई कपार खाय, कपार खा लियल छ, घुसक गेल छ, हमर घुसकल छ। आये आये ए जा, हम नहीं बेचबे तरकारी तरकारी जा। कमाइयो के जा, हम खेबा नहीं से नहीं होइ बेचबे। छै। हम नहीं बेचबे, जा जा, हम ई तऽ नहीं बेचबे। अच्छा खासा आदमी है। आ कुछ नहीं देबे ला चल बा। ना हम नहीं बेचबे, ना हम नहीं बेचबे, जा। है तेरी महीना दे ना दियौ, बेचबे। हले, पैसा हम दए दै छी, हले हले हले। हम जाओ। पैसा हम दै छियौ, तू लए कऽ जो, तू कबाड़ जा, खा जा। जेबही। एकटा कहियो काल आबै छी हम चौक पर, तू झोल लगबैत रहै छी, हम दए देबै, जो जो ने। तोहर ईमानदारे बुझि पड़ै छै, बौक छै तेल की घचनारो रहै मे ईमानदारे बुझि पड़ै। आ 3.5 टका के देतै ना ले। जो हम ना आबै छै खुदरा, हमरा नहि अबै, जो जो। आये। ए कमबै नहि यौ, बारे महा डील डाल में रहैया, पूरा स्टैंडिंग में रहैया। कमबै छै कतऽ? ओहिना रहै छै, खाली बनल रहै छै मात्रे। कमबै लए कतऽ जाइ छै? ई मौगी- कमबैत रहतियै तऽ आइ इएह ना खराब मौगिए होइतियै। कमाइ ने खाय वाला इहो। हँ, वएह करै छै। लेकिन स्टैंडरी में कमी नहि यऽ ओकरा। हँ, टेंडरी मे कमी नहि बाप रे, छै, एक राति देखै ओ बौका कुछो बोइ देलकै तऽ चढ़िए लेलकै, हुंड यऽ, घुसकल नहि यऽ इहो। अये ओना केना बाजै छै? नहि सहिए घुसकल बात। केना के हम बजै ओतऽ से छियै? देखै छियै, हम कहलियै से एहिमे तालमेल नहि मिल रहल छै, ई सोहे टा लागी छी, ई बनल छनल रहैया। अयो से तऽ काम काज करै लए तऽ नहि जाइ छै, की करबै? देखै छियै ने, तरकारियो बेचऽ पड़ै छै आ बनल रहै छै ओहिना, बनले टा रहै छै। एहिसँ गुजर कटि जाइए यहाँके? नहि कटै छै तऽ की कतऽ से करबै? मेंटेन करै छियै ओकरा? कोट पैंट ये लगा कऽ नवाब जोगा सिगरेट पियैत रहैया। जाओ आइ ओकरा समझा देब की रे रे रे। कहब। तू एहिठिना आयल छी फार्मेसी करै लए? आँय, एहिठिना तरकारी दोकान छै कि एकरा हाँ, तू नीके समझाबै बात छी इंग्लिश कहैया। किन के बात कहते? नीके बात तऽ कहैया, बनल रहै छै काम। कथी नीके करै बात छै, जेबे ने करै छै तऽ नहि कहत। हमरो कमबै वाला शरीर छै। एना सुन। हट। ए 100 रुपया महीना कमबै छियै तब तऽ एहन स्टैंडी छेबे ने करै छै तोरा नहि तऽ। आँय? आ 10 टका जानी जात कमबै छै। तोहर यार नहि हेतौ, तोहर जुतगर। तोहर जुतगर छौ। देखै छी ने कम कमबैत कमबैत केहन छै। तू तऽ ओकरो खून घसि कऽ तू खा जेबही आ पेट तेहन दारुण छौ तोरा तोहर। पंचायती करे लाभ नहि छौ ना? आँय? हम कथी लए पंचायती करबो? तू बहुरिया तरकारी तोहर दोकान से तरकारी लेबे ले। बेच खो के, बेच खो के। अरे रहू दोकान पर, हम नहि रहब, जाउ। खराब करै छी। अरे रहू दोकान पर, रहू, हम नहि रहब। एहिठिना आले चढ़ा उतरी वाला 2 गप किलो करै। बिकत ओहन एकरा एकरा देख के केला तरकारी चढ़ा जाइ छै, उतरी ओकर गप गुजर कटैया। चढ़ा उतरी से गप तऽ करे नीके ला। कहलियै। नीक बात सोचै छियै। एकर तिया पैसा छोड़ू, मारो लायत एकरा गाँड पर हे कपार पर टोकरी तऽ के पूछै छै? अहाँके मन की होइया, हमरा संगे चलू? नहि, हमरा कहै के मतलब ई नहि से छै। मन होइया। रे छोड़ा। नहि ये, जाओ ना। है बेसी कमबै के अथिये रहै छौ तोरा, आया बोलो सब माथा पैची करैत रहै छी। केना करै जंगल छी के सब? कमा खा के तू धोइत फोड़ि लेलह आ तू हमरा कहै छी रे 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 रे। नहि नहि नहि, तऽ तोरा एहिठिना लेनाइ जरूरी रह? आँय? तरकारी बेचै छै तऽ एबै ने। तरकारी बेचते, चल निकल एने से, निकल एने से। दिमाग खराब करे ला आबैत रहै छी। केना केना करै छै ये? जते तेहन चलू छै ने। तोहर पेट भरै छै। पेट राक्षस भरै है। छै। ए जाओ ना, जाओ। कुम्भकर्ण के भाय छी। जाओ ना। कुम्भकर्ण के भाय नहि छै तऽ तोरा नहि तऽ ओकर सुग्रीव के भाय छियै। जो ने खूब के खो आ पेट फूटि जेतौ कोई ऑफर। ये चलू ना। जे बिकै छै दिए रुआ तोड़ि देना छी। रे तोरा ये कहलियौ तखन जाओ तऽ ना ये। कहलियौ ने तोर तू जो एहिठिना से। घर निये घर हरबा है अरी जन जाय चलि जेतौ सुखा के नहि तू सैठ भए गेली तऽ कहना रही। जनी जाइते ने सुखाइ छै रे। एकटा जन हमरा जाय सुखाइ कोन छै? एकटा जन जाय हमरा छोड़ के गेलै अखनी तक देह में लापट लगैया। ताहि दुआरे तू एहिना डिसीजन पंचायत करा जो निकल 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 अपन घर जो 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 घर जो। बड़ा के मनुष्य भेंट नहि छै तोरा ए मनुष्य भेंट नहि छै। केना केना करै छै ई सब? आ निकल। एहि दिना बकरी पठलू जतऽ ओकरा कहिया भनसिया के ले तरकारी लेबी तरकारी। नहि जरूरी नहि छै तू तरकारी ले ले लेकिन डिसीजन करे लिए ले ना तू। तरकारी पैसे लेतियै हँ, लेकिन तो आब नहि लेबह। तऽ नहि लेबही तऽ जो। तोर बोली हमरा बुझि पर छै धरै नहि लए। निकलक छौ तऽ जो जो ने ताकै छी कि उनटि गेलै ताकै छी कि ताकै छौ खून करै छियौ कतऽ जेबै कतऽ? जो ने अपन घर नहि जो ने। जेबै एहि दिना रास्ता छै तऽ रहबै ने। फेर जेबही कि नहि जेबही तऽ जेबही तऽ जो आ नहि जेबही तऽ बैठ चुपचाप। हँ चुपे चाप बैठ। हँ फेर लग हँ ना तब कतऽ ओहि कतऽ बैठ। जाइ छियै हम तऽ। तऽ तोरा पंचायती वला मे ले ने छौ? हमरा लेकिन मन नहि कहै छै भैया एहिठिना बैठे छै हम ना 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 तू एक तऽ बैठ एक तऽ बैठ एक तऽ आना घुसे के पड़े ए अहाँ तरकारी अपन बेचू। पछिया बहै छै ओहि कता ओ छै हम तू पू देखै भर छी कतेक पूंजी लगेने छै से। पू भर छै भनसिया तऽ छै नहि हमरा 3 साल भेलै मरला कथी ले तू झोल लगबै तोरा भनसिया से हमरा कोन लेना देना? लेना देना है तेरी फकटिया बंद एहिठिना बैठे छै तोरा की कर एहिठिना नहि बैठत है तेरी। एहिठिना नहि बैठत। मनुष्य के लक्षणे ने छै तोरा पास। दिमाग खराब कर दे छी। तरकारी किने ले सब भगा देलकै केहन छै। तरकारी के नहि एलै उ। नहि जाउ जे मने ओकरा बहुरिया के मरला 3 साल भेल छै। ए अनकर कमाए खा के तू पसरल छी रह कहियो जै जै दिन तै दिन लटलही के लए के बेपता भए गेल। फेर बैठते छी रे। एहि दिन से ई दोकान खराब कर लेले। चल गेलै चल गेलै अपने बेचबै। अपने बेचबै कथी छी? हमरा मन से सामान लाबै नहि हेतै। ये जे ये तऽ कौआ मेना लै ले तरकारी मोल। फेर एना बात तकते छी रे। जेबही कि नहि एना से? एको किलो बेच के देखा दे हम बैठे छियै पुला पर तब। फेर पुला पर बैठे छी। ढोकन लागत दिमाग खराब कए देबौ। तोरे 4 किला परमानी। ना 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 निकल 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 पैसा तोरा देना रहै छौ। तोरा से नहि चाहिए एहन ग्राहक छौ। खराब आदमी ना छै। क्या लोग देख के लोग जर लगै छै एकरा। लोग जर नहि लगै छै। कौआ ए कौआ मेना रहै अगिला जन्म मे। आ तू घोड़ा रहै ओहि जन्म मे। तो रहिए तऽ मनुष्य लग जाइ छियै हम कौआ मेना लग। मनुष्य लग जाइ छियै तऽ हमरा डेढ़िया पर अग्नि जन जाइ बेचैत रहै हम जैतियै ने चौक पर। जानी जाइ मनुष्य नहि छियै। तकरा ई गप सप दऽ कऽ भगा देलकै। दिमाग खराब कर नहि बिकतै तऽ नहि बिकतै सामान जो हम बैठले रहब। सब बोक बकनरा ईट ना आबै छै। बिकतै तऽ बिकतै नहि तऽ सस्तोमे दए देबै ककरो ओहिना। आइ खा लेतै केरा उसैन के जनी जैतो आइ।